नमस्कार सब गोटा के हमरा चैनल पर और अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हाफ डे छल हमर ऑफिस के, हम ऑफिस से एलहुँ, खाना पीना खेलहुँ हैं। आब एखन हम टीवी देख रहल छी। सब गोटा के बहुत बहुत स्वागत अछि। और होली पाबनि दिन ई गुजिया टिकिया हम बनेने रही अपना बच्चा सबके लेल और अपना नाती साथ खेलेलहुँ, बहुत नीक लागल। नाति नातिन सब रहे। प्रणीत प्रणीत प्रियम आओ मरा प्रणीत इधर देखो।